हम कुन्दन झा नहा सोना कऽ पूजा पाठ कऽ कऽ खाना पीना आइ सब बनि गेल। साधारणे चीज बनेलहुँ, विशेष किछु नहि, दालि भात सब्जी आ चोखा बनेलहुँ। आ हम बेटी ले सनेस सब जे बनेने छी से अहाँ सबके देखा रहल छी जे रक्षाबंधनमे भाय तऽ जरूरे जेतै। आ रक्षाबंधनमे की सब बनेलहुँ देखो, ओकरा अदौरी बड्ड पसन्द छै तऽ ई बनेलहुँ हन मटर दालिके अदौरी। देखू ई मटर दालिके छी, ई अहाँके मूँग दालिके अदौरी छी। ई हम कनि कुम्हरौरी बनेने छी, घरो लए राखलहुँ हन आ बेटियोके सनेस देब। ई हम सेहो मूँगे दालिके अदौरी छी, अलग अलग दिन बनेलहुँ तैँ अलग अलग तरहके लागैए। ई चावलके हम जिलेबी बनेलहुँ, चावलके बनै छै, चावल आटाके चिप्स हम बनेने छी बेसी, लेकिन ओ कमे लेत ताहि दुआरे एतबी देलहुँ हँ। ई हम चना दालिके अदौरी बनेने छी, देखियौ ई चना दालिके छी। आ ई चरौरी, चरौरी बहुत कम कहलक हन दै लए तैँ एतबी देलहुँ हन। अहाँ सब देखियौ केहन लागैए हमर सबके तरकारी। आ ई अचार देलहुँ, हमरा जमायके अचार बड्ड पसन्द छनि। ई पुरनका अचार छलए, ई एहिबेर नया बनेलहुँ हँ से दऽ रहल छी। आब देखियौ अहाँ सबके केहन लागल हमर तरकारी। आ लाइक सब्सक्राइब कमेंट करियौ, अहाँ सब करबै तखने हम आगू आओर बढ़बै, अहाँ सबके रङ्ग बिरङ्गके चीज देखेबै आओर किछु किछु देखेबै जे कि हमरो आबै छै नैहरसँ, हमहूँ बेटीके पठेबै। जय मिथिला।